समाजके आदमी हमरा तोरा खुलि कऽ प्यार किया नहि करऽ दै छै? कथी लए प्यारके दुश्मन सब बनल छै पता नहि। प्यार करैत रहै छी, करैत रहै छी, एने ओने देखैतो रहै छी। एहिमे प्यार हेतै की? प्यार का सोहर हैं? देखियौ, ई छोड़ा कहलकै हम पहुँचल छी, तू या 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 आ हम आबै तऽ अयली, तऽ आब हम इंतजार करियै। आ ई कतऽ छै कतऽ नहि, हमरा हमरा देखल तऽ कहै तऽ कोइ नहि, लेकिन ई छौड़ा कखन एतै से नहि जान। फोन करती से मोबाइलो छोड़ि देलियै हम घरे। कतौ दूर दूर तक नजर नहि आबै छै। शनिचरी। आबि गेली? हाँ, आबि गेलियो। कोइ देखलको नहि ने? कोई नहीं, के देखते? पागल छी ही। या कि ओहि दिन देखली अपना आरके मिललियै तऽ पछुए ने पछुए ने ओ बोना छोड़ा जे चलि आयल रहू। ओ सार ओनाहिते कुत्ता नहीं पीछा धेने रहे, सुंघारी लेते रहे कि कोन छड़ा छोड़ी कोन जंगल में मिले है, गाछी वृक्षी में। छोड़ ना, पागल छी। दुनिया में सही देख के कथी करते? अरे हम दोनों राजी तो का करेगा काजी? सही जब बात। दोनों आदमी एक दूसरे से प्यार करे छी, चाहे छी, तो फिर कोन दिक्कत? दिक्कत तऽ किछो नहि छै, लेकिन दिक्कत एतने भऽ जाइ छै ने, बम पोता पोती सब पकड़ लेतौ ने तऽ पहिले कहतौ मार दुनूके, मार दुनूके। हमरा मारिसँ बड़ी डर लगैए। पागल छी ही, प्यार करे छी। अगर मारियो देते ने दोनों आदमी के साथ में तो कोई दिक्कत नहीं है, हंसी खुशी जान दऽ सकै तऽ छी। साथमे नहि ने मारै छै, छौड़ा कोने लऽ जाइ छै, छौड़ी कोने लऽ जाइ छै, दुनूके खूब कुटै छै। लेकिन तोरासँ हम एते प्यार करै छियौ, एते प्यार करै छियौ जे तोरा जे मारतौ, तोरा कोइ कुछो करतौ तऽ हम तोरा बगैर केना रहबौ? तोरा बिना की हम रहि जेबौ? उएह कहियो ने। नहि भऽ सकैए। तू हमर तऽ सब कुछ छी, दिल के धड़कन छी। सुन ना, वो सब बात छोड़ और कुछ प्यार वाला बात हो जाए। शुरू करना तो। तू कर ना। कथी? तू कर, सब दिन हम प्यार तोरा से कर चाहे, तू हमरा से कर। अच्छा, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, आग लगी है प्यास बुझी है, आग लगी है प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। वाह, सुन ना। कौन? कालिया, तू हमरा से सही में सच्चा प्यार करै छी ने? सच्चा। हैं? सच्चा। कभी तू हमरा से जुदा नहीं न हबी? कभी नहीं। पूरा दुनिया के छोड़ सकै छी, माय बाप घर परिवार सबके, लेकिन पर तोरा नहीं छोड़ सकै छी। एगो बात कहियो? की? एगो हमर सहेली छै ने, ओकर बॉयफ्रेंड छै, अहिना बहुत बड़ा बड़ा सपना देखेतो, बहुत बड़ा बड़ा सपना देखेतो अपना गर्लफ्रेंड के। लेकिन जानै छी एक दिन की भेलै? की? जे अपना गर्लफ्रेंड के छोड़ि कऽ कोनो आओर लड़की के साथ देखलक ओकरा प्रेम करैत। एहन कोनो बात नहीं, हम सिर्फ तोरा से प्यार करै छियौ आ हमरा तोरा बीचमे कोई नहीं आ सकै, पता है? आ हमरा तोरा बीच के प्यार के दुश्मन अगर कोई बनलै ना तऽ ओकरा दुनिया से उठा देबै। अच्छा। तोरा पाबे के लिए हमरा दुनू के बीच में अगर कोई भी आ गेलो तऽ। जानै छी, हरदम हम तोरे चाहै छी आओर तोरे चाहैत रहू। बस अहिना दुनू गोटा के प्यार मोहब्बत सलामत रहे। तू हमरा चाहा है तुझको, चाहूंगी हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। तेरी याद जो आती है बस आंसू बहता है, अपना तो मिलन होगा पल पल ये कहता है, कैसे जिंदगानी है बस तेरी कहानी है। सुन। की? साला ई प्यार के दुश्मन किला बनल रहे छै गांव समाज के आदमी? किया नहीं खुल के प्यार कर दै छै हमरा तो? छौड़ी कतऽ गेल कतऽ नहि, ट्यूशन के बेर भेल जाइ छै। आँ, ट्यूशन नहि जाइ छै समय से आ पाइ लेबऽ बेर मास्टरबा पहिने रहै छी तगादा करैत। एहि छौड़ी बुझाइ छी पढ़ऽ लिखऽ वाली नहि छी, एहिना हमर पाइ बुझाइ पानिमे चलल जाइए। ट्यूशन के बेर भेल जाइ छी, कतऽ गेल कतऽ नहि। अबै छी तऽ बन बन फोड़ देबै। अबै छी तऽ एकरा देखबै छी। ई गांव समाज के आदमी हमरा तरफ खुलि कऽ प्यार किया नहि करऽ दै छै? कथी लए प्यार के दुश्मन सब बनल छै पता नहि। प्यार करैत रहै छी, करैत रहै छी, एने ओने देखैतो रहै छी, एहिमे प्यार हेतै की? अरे की करबी, गांव समाज के इहे रिलेशन बहुत खराब है। जब ये कोई प्यार मोहब्बत करते तो गांव समाज में प्यार नहीं कर देবে, विवाह नहीं कर देবে। प्यार केना कोई कोई गुनाह थोड़ी है। वही ना, सुन ना। की? बड़ी काल भऽ गेलै बुझली। आइ कोनो हम पढ़ै लए नहि ने अभी गेलियै हन। हम जाइ छी, हमर माय ताकैत हेतै। ठीक हो। ठीक छै। काल्हि फेर चलि समय पर की। तू एना रोज रोज हमरा बोलबैत रह आ हम तोरा मिलै लए आबैत रहबो। ठीक। बाय। की करै छी? चलि एलै, घरमे ढुकल जाइ छै। हाँ, इम्हर आ। कतऽ गेल छली गे? गेल रहियै, एगो काम छै। मैं रुक, बतिया छियौ पहिले। केना केना ई छौड़ी करै छै, हमरा तऽ किछु बुझेबे नहि करैया। क्या बुढ़िया गे, हमर किताब के क्या तो फेंक दै छै गे? देखियौ तऽ, अपने राख के गेल छी। ये कतऽ गेल छली? ट्यूशन गेली आइ? जाइ छियै, गेल रहियै काम पर। अखन जेबही? हम आ कहि देर में एकरा डांटै छियै संग करै लए। दीदी, की कहू, बैसू ना। बाप रे बाप, भर ढाकी खाइ छै। कहियो ट्यूशन गेल तऽ स्कूल नहि जाइ छै, स्कूल जाइ छै तऽ ट्यूशन नहि जाइ छै। ट्यूशन के बेर खत्म भेल जाइ छै। आइ चूल्हा छन कतऽ बौआ के? अली से पूछतू ना। आइ किया एना करै छी? कतऽ गेल छली तू से पहिले कह तऽ। हाँ? सुनो काकी। पहिने वाला समय छै? ककरो अंगना घर ककरो बेटी जाइ छै? ठीके कहै छौ, जुग जमाना खराब। हाँ? बीतै छै, टाइम से जेबही, टाइम से एबही। स्कूल आ कि से कतौ रहि जाइ छी। स्कूल से एलैया। तो पढ़ाई वाला नहीं जेबा। देखै छी। देखियौ केना केना देखै छियै बाढ़ि दीदी, मे देखै हटाउ छियै। ने ओतऽ केना नहि झाँटा लगबौ? देखियौ, केना नहि बाढ़ि झाँटा सँ, लगबौ? बाढ़ि सँ। केना नहि झाँटा लगबौ? हाँ, 400 के किताब कीन के ले लियो ओहि दिन। बाप रे बाप, गैस नहीं भरबैली, विद्या चूल्हा पर छियै खाना ने, ओकरा बनबै पटकै छी। छी कैला हैं? तो हमरा पर केना चिचियात रहे छी गे? बहिना सखी के संग ये तऽ कतऽ गेल छलियै पुछबौ ने? माय छियौ ने हम तोहर। अरे तो कहलियै तो अच्छा सुनू, हम समझा दै छी। माय छौ, कहतौ ने आइ कतौ नीच उच भऽ जेतौ तऽ मायके नहि कहू पड़तै तऽ ककरा पर पड़तै? माय कतौ के पड़तै ने? तो हमें पढ़ै लए नहि जाइ छी, हम थोड़ी जाइ छी। पढ़ै लए जाइ छी। आ एना ट्यूशन किया के करै छै छुट्टी से हुआ पहिले? वाला छै, ई ट्यूशन जतै अखन, पुछथुन ने। आ भलन टाइम तू देखी घड़ी में। हाँ? तोरा तोहर ना भाषण सुनैत सुनैत हमरा लेट हो गेल, हम जाइ छी। देखियौ तैयो देखै छी, देखै छी, कतऽ जतै अखन छुट्टी के बेर में? आ की करबै, सुनू ने, समझा बुझा देबै। धिया पुता छै, नहि बुझै छै। आ कनि डाँटि डबारि कऽ ओकरा मारबै पिटबै एना तऽ नहि बुझत, बुझलियै? कनि समझा कऽ अभी कहबै हमरा तहन हाथ से बुझत। बेहाथ भेल जाइ छी। नहि होइ छै तऽ एकरा मम्हरे पहुँचा दै छियै, ओतहि रहतै। हमर भौजाइ भाइ देखरेख करतै, हमरा से नहि सम्हरै छी। तऽ की हमरा करबै आइ माथ बिना जेंट्स ना के आदमी मौगी के छी। छाव है, हम की करब? मर्दो नहि अछि। आइ काल्हि कतहु किछु कऽ लेतै तऽ लोक की कहतै? जे देखियौ, फल्लाँके बेटी एना कऽ लेलकै, ई कऽ लेलकै। से कहू एम्हर पहिले आके देखै छियै, पहिने एना नहि दीदी करै छलैया। एम्हर 2-4 दिन से एकरा देखै छियै, धीरे धीरे एकर रंगते चेंज भेल जाइ छै। एको देखै नहि छियै छौड़ी सब केना केना करै छै? तऽ उएह सब देख देख कऽ सीखैत होतै, से कहू पहिले। आओर की करतै? भाई के फोन करै छी, अबै छी छौरी तऽ आ साँझ खन एकरा कहै छी फोने पर, तू एकरा नीक जकाँ तू डाँटा आ नहि तऽ लऽ जा एतऽ से। रहलै ने 5 साल ओतै, बाप मर गेलै तऽ रहलै ने ममरमे, ओतै रहतै। पठाइए देबै, ओहिठिन रहत। अहाँके भाय भऽ जाय, एकरा बढ़िआँसँ गाइडेंस सब करतै। कहत काकी ठीक? हँ, आओर सब तऽ ठीक छै। काकी बुझलियै? ठीक छथिन? अहाँके ऑपरेशन भेलै? हँ, ओहो ठीक छै। कहियो जाकऽ देख एलियै से दूर कहू हम ने। तऽ मन बेचैन देखलियै रहैया तब की ने। कहू। केना कि अहाँके तऽ चर्चो लै छलए जे नहि आबैया अङ्गना घर कहियो। आ एहनो मे नहि अहाँ कोनो देखै हमरा से जे फूलतै कि हमरा अंगना घर कोई नहीं अबैया। हम सुख से नहीं जाइ छियै, अपने दुख में लागल रहै छियै आ एम्हर ई छौरी हमरा व्याकुल केने है। चलू ने, कनि देखिए अबै छी की। ठीक छै, चलू। छौरी अखन थोड़ी तऽ घर सटा दै छी। छोड़ दियौ ने, चलू। जइबे पढ़े न पैबे गे छोरी तोरा पे। जाइ छियै, टाइम भऽ गेल हम मिलैयो के। हम तऽ कोचिंग के लाते कतऽ रहि गेली? कोचिंग के समय तऽ भऽ गेलै। कहलकै छल कि कोचिंग एबो पढ़े ला तऽ भेंट करबो। ओकर आदत है सब दिन के लेट के आबे के। अयतै तऽ खूब झगड़ा करबै। बाप रे, हम डराइए गेलियै। जो, हम तोरा से नहीं बात करबो। किया? तू टाइम दऽ के तू लेट कऽ दै छी। सुन ना, हमर माय ने एते हमरा डाँटैत रहै छलै, एते डाँटै कहि कहि, तखने तोरा से मिलै लए एलियौ, ताहि लए तऽ हम केना केना कऽ भागलियै, तेँ लेट भऽ गेलै, सॉरी। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। सुन ना। लेटो सेट एलही, लेकिन एलही ने हमरा से भेंट करे। तऽ बस। देखी। तोरा चक्करमे ने जाहि दिनसँ तोरासँ हमरा प्यार मोहब्बत चललै ओहि दिनसँ तऽ हम कोचिंग जेबे नहि करै छियै। खाली किताब लऽ लेली, कहलियै इसकुल जाइ छी, खन कहली कोचिंग जाइ छी। आ गलतीसँ जे मास्टरबा एगो दिन फोन करि देलकै हमरा मायके, तऽ हमर माय तऽ झाड़ू बाढ़ि नहि करि देतै। सुन ना, बीच बीच में कहीं कहीं जाके हाजिरी बनायल करी है। आ बाकी क्लास तो हम लइए लेबो। अच्छा, तोरे जखन एग्जाम हेतै ने तऽ ओहिमे हम की लिख देबै? प्रेम कहानी। प्रेम कहानी लिख दिए। ठीक छै। एक प्रेम कहानी में एक लड़का था, एक लड़की थी, एक दूजे पे मरता था कि एक दूजे के बिना ना रह पाता था। की वही लिख देबै तब। आओर सब? और सब ठीक छो ने। तू कॉपी किताब के की चक्कर में पड़ल रहे छै? ओकरा देखै छियै तऽ हमरा कुछ कुछ होइ छै जे एते मेहनत करै छलियै कॉपी किताब के पीछे से, आब हम एकरा किया नहि छोड़ करै? अभी कॉपी किताब यहाँ पर रखल, एकरा तो पढ़ ना। अच्छा। हाँ। ओ आ ओ ये वाला पढ़बै। हाँ। चल चल ना, कही ना। कहाँ कही जेबही? ना, कुछ कही ना, मिले ले जेबै रे। कतऽ जेबही मिले ला? पागल अच्छा छी? ई किताब के छोड़। हाँ। आ तू ओहि दिन हमरा गाना सुनेली रहे, ओ वाला दही। कितनी बेचैन हो के तुमसे मिला, कितनी बेचैन हो के तुमसे मिला, तुम थी कि मैं मगर था भी मैं था अकेला। हाँ हाँ, कितनी बेचैन हो के तुमसे मिला, कितनी बेचैन हो के तुमसे मिला, जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। आज्ञा, ई कथी करै छी ना? जन्म जन्म के साथ तुम्हारा हमारा करै छा ना? तऽ अहाँके की होइया? माय के बात नहि मानै छी नहि, तखन कते गाल सब बजै छली आ किताब के पटकै छली विद्या के। अखन ई की कथी करै छी? तऽ सामने सामने देख लेलहुँ तोरा हम गे ना। एकर ती दिमाग नहि छौ जे बाप नहि छौ आ माय केना केना के पढ़ाबै लिखाबै छौ, पढ़ै साथी तू गढ़ै लए एहिठिन आबै छी। आ यौ, अहाँके नहि दिमाग है ना? अपन माय बहिन नहि अछि? अनकरा समझाबै लए चलै छै, जेनाकि लागै छै अपना बरसा सती सावित्री छै। तऽ सती सावित्री नहि छी तऽ कथी छै? हमरा सबके बाल बच्चा अछि तऽ कहाँ एना करै है? अहाँ देखै जा छी जाओ, कते सती हैं? सावित्री छी जेना हम जानबे नहि करै छी। कथी जानै छियै अहाँ? घर वाला मरि गेला तैयो दोसर मर्दबा संगे चोच में चोच लड़बैत रहै छी। हे, मारा मुँह तोड़ देब। लवा लवा कर चच चच मिल कहाँ देखै छै मिलबै हमरा? देख रहे छी कि पूरा गांव हल्ला भेल, दोसर के नहि समझायल करू। जेना माय बाप या तेहने अहाँ छी। अपना काम से बुझलियै? मतलब राखू, बुझलियै ना? अपना काम से मतलब कथी? अपना काम से मतलब राखू ना? कथी लए एना तू करै छी गे? कथी करै छियै? कथी करै छियै? जाइ छियै हम सबके कहै लए, बुझलिही? जाउ ने, आ जाउ ने। माइयो के बजा कऽ अनै लए। ई जाउ तऽ ने, मौगी कहियो की मोटकी करबै? जाके सबके पूरा गांव में हल्ला कर देते। ऐसे पहले गांव में जाके कहे, एकरा रास्ते से हम गाँवमे जाइ साफ छी कऽ दै छी। गाँव मे कहबो नहि। सुन ना चाची, कथी ला जेब कन गांव में कहे ला? कथी है? सुन ना चाची, हम सब केना ओनाहि केना करै जाइ है ई सब? सुन ना, हम सब ओनाहिते आयल छलियै मिले ला। एखन अहाँ कहै छियै तऽ एहिके बाद हम सब मिलबे जुलबे नहि करबै की संचरी? हाँ। कथी ला मिलबै एखन? एहिके बाद हम सब नहि मिलबै। हमरा से गलती भऽ गेलै, सॉरी। नहि नहि, एहन काज करबै? नहि, एहन हाँ, काज तऽ नहि नहि करबै। करबी गे? नहि चाची। हाँ। गोर लागै छी, हमरा मायके अहाँ नहि कहबै। हाँ तऽ ठीक छै, नहि कहबो मायके। समाजक बेटी बेटी होइ छै, बुझली? जे सबके लोक झापन तोपन दै छै, कहै छै अनका बेटी।